अहाँ सबके स्वागत अछि हमर सबके नया ब्लॉगमे। आइ हमसब जा रहल छी एगो शादीमे, दोस्तके शादी छै, ओहिमे हमसब जा रहल छी। कहाँ जाइ छी हमसब? जगहके नाम? गायघाट बलहा मुजफ्फरपुर। ओ गायघाट बलहा मुजफ्फरपुर जगहके नाम छै, ओतहि हमसब जाइ छी। आओर अहाँ सबके जे है से लगातार अहाँ सबके अपडेट दैत रहब। तऽ पहुँचलाके बाद की केना स्थिति छै सब कुछ अहाँ सबके बतायब। पूरा बाराती के अहाँके अपडेट मिलत कि की भऽ रहल है बाराती में, की खाना पीना चले, अभी खाना हमरा सबके पीना कुछ नहीं से पता लऽ है। यो बैठले बरियाती सब एगो सीट यो बैठले सब, यो बैठले काम है सबसे। अयो सब बैठले। कुछ बाराती रहि चुकल छै मोहल्ला में, ओकरा आदमी गेलै लाबै ला, फिर एक साथ खुलतै 10 मिनट में। अच्छा चलू जल्दी से जल्दी खोलबै, दूर के ने सफर छै यौ बलहा मुजफ्फरपुर के। इएह पीछे में हमर गाड़ी सब लागल है, पीछे में अहाँ देख सकै छियै। कनी लाइट के दिक्कत छै। हाय गाइस, जा रहे हैं मुजफ्फरपुर वाला, हम मुजफ्फरपुर जा रहे हैं शादी में। हाय, हम लोग जाइ छियै बराती मधुबनी जाइ छी। शाबाश बेटा। मधुबनी मधुबनी मधुबनी। हम सब मझलिया से मुजफ्फरपुर बढ़ा रहल छी। अभी टाइम भऽ रहल यऽ 7:30 के करीब में टाइम भऽ रहल यऽ और 9-10 बजे तक हम मुजफ्फरपुर प्रस्थान कऽ जायब। हैया बम्बई से एला हन बराती करे के लेल। दिखाइए नहीं तो। काम में फंसा देलक हमरा। आइ कनि अथी भऽ गेल, 5 बजे कहलियै निकलि जेबै, नहि यार कभी बनि दे, बन्द केने छलियै, पूरा बन्द करने छलियै। पहुँच गेलियै? नहि नहि, अभी गाड़ी सबके सीरीज में लगा रहल छियै। अच्छा। मुदा सब गाड़ी कलेक्ट भऽ जेतै एक जगह पर। हाँ। एकरा मंगलम नंगना। आब हमरा सबके जे छै एतऽ पर कनि हमसब जे छै से कॉफी तॉफी पीबै, स्टॉपेज भेल हन हमर सबके। कैपेचिनो पीबै एतऽ पर हमसब कनि, नहि यौ आइयौ कैपेचिनो पीबै एतऽ पर हमसब। Mochaccino. Mochaccino. Mojito, virgin mojito. Virgin mojito. हाँ। कॉकटेल वर्जित छियै यहाँ, नहीं मिल रहल है। नहि। पहले हमसब मॉकटेल पीबै। अच्छा मॉकटेल पीबै ने। अरे उतरलियै शुरू भऽ गेलियै, ओतऽ बरातियोमे तऽ मिलत रहै। गला सुखै छलै। बराती में मिले के आशंका नहि छै। आशंका अभी ओतऽ नहि छै, नहि मिले के चांस है, कि अपन हमरा के ओतऽ व्यवस्था नहि छै। नहि, वहाँ चाह के व्यवस्था छै अपन कुल्हड़ चाय के। कुल्हड़ ओके नहि छै। हमरा सबके अगर रास्ता में कुल्हड़ मिलतै तऽ खरीद के जेबै, ओतऽ में चाय कुल्हड़ में डालि के पी जेबै। अयौ यामा जी, यामा जी सही बात छै। कुल्हड़ खरीद लिअ ने। हम नहि कहि सकै छी ई बात। किया यौ? कुल्हड़ के जे गरम कऽ के चाय दै छै ओकर बात कुछ अलग छै। तंदूरी जकरा आ ई झूठे के जकरा तंदूरी चाय कहै। कुल्हड़ एना अर्था अर्था के नहि बाजियौ, ब्लॉग बड़का भऽ जाइ छै, 45 मिनट के भऽ जाइ छै, बुझलियै? अभी हमसब गाम से 1 किलोमीटर के दूरी पर छी। नहि बर्दाश्त भेल हमरा, देखलहुँ चाय हिनकर देखे में नीक लगै छल, पीलहुँ हन तऽ वाह बड़ सोनगर लागि रहल यऽ। से चाय पी रहल छी। पदन महके यौ, पदन पदन महके। नहीं रहल जाय चाय, चाय के बिना बाप। से खाली पीली 18 कप चाय भी तो पिया रे। बीड़ी पी के नुक्कड़ पे वेट तेरा किया रे, खाली पीली 18 कप चाय भी तो पिया रे। रजब बन के मैंने जब शराफत दिखाई, तूने बोला निंदिया रे।